तते लोक सब हल्ला करै है कि खुला दिशा पिसाब नहि करू तऽ करतै कतऽ। टॉयलेट बनबऽमे कम पैसा लगै है? लेबर लाउ, सीमेंट लाउ, रड लाउ, आँय, आ जे ओहि टॉयलेटमे बनाउ ओते जमीनो एक्स्ट्रा लगै है। आ टॉयलेट नहि बनबही तऽ कते मजा लगै है? खेते सब नहि होइ गेलै तऽ टॉयलेटवला ढौआ बची है कि नहि? अइएके लोक सब खाली कहलक टॉयलेट बनो, टॉयलेट बनो, तेना बुझाइ टॉयलेटे सब कथू है। आ तते सुन्दर सुन्दर आदमी सब है, कथी कहिए, घरमे रहै एते फोहर रखने आ टॉयलेटके एते चमका कऽ रखलक, एते चमका कऽ रखलक रखलक से बाते कुछ और है। टॉयलेट बनाओ, टॉयलेट बनाओ, एक पर एक निकम्मा सब है। कते लोक सरे हम लड़ू, हमरा पागल बना देत। हम कहै छी खुल्लामे जे दिशा पिसाब करे है तऽ कोनो गुनाह है? आँय, एते दिनसँ लोक सब कऽ एलियै तऽ भेल कि नहि बात? टॉयलेट बनो, टॉयलेट बनो, नहि बनेबू टॉयलेट जकरा जे करऽ के हो से कऽ ले। ए, केना भैया? अरे केना है केना न है? विदेश से तऽ हम अयली। हाँ। मतलब देखी जे आदमी सब कहे जे घर में टॉयलेट बना ले, टॉयलेट बना ले, एकदम बढ़िया से छियो बनेने, की आबि के एक बेर देख ली। कैला बनैले ग टॉयलेट? अनो घोटैतो ओहिए है खाना, ओहिए है किचन, आ एक बित्ता एनी टॉयलेट। सत्यानाश, केना हगाय हो रे? ओते महग जमीन में केना हगाय हो तोरा? कथी पैसा भैया तो? टॉयलेट कैला बनैले ग? देखी तऽ आ घर के बेटी पुतोह जेते बाहर से बढ़िया है। अते दिन से छलै कि ने बेटी पुतोह छलै कि नै? ओ छल लेकिन बुद्धि नहीं छलै आदमी के। माना तोरा बुद्धि न हो, ओते महग जमीन में तू टॉयलेट बनैले ग, एगो माछी से उड़ के पड़ जेतो खाना में, सत्यानाश, छी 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 भ देखी जेतो। तऽ तोड़वा ले टॉयलेट हाँ। आ किचन बनवा ले एगो तोड़वा आरो। दीहन। हाँ तोड़वा दही। 1 लाख रुपया के देते हमरा? अरे वही जमीन पर कोनो किराना दुकान खोल ले, पूरी तरकारी के दुकान खोल ले, टॉयलेट में मंगनी में केला पूंजी लगबे छै। कोन बेवकूफ सिखा देलको तोरा? अबिते टॉयलेट बनवा देलको। तू नहीं तो पागल छा, तू हमरा नजर में से हट तो। तू ही हट जो, हम बैठल छली शुरुए से, लेकिन टॉयलेट बननाइ पाप। तू अइला बैठी से तो तोर जमीन भऽ गेलो। जमीन केकरो रहो, लेकिन टॉयलेट टॉयलेट कतऽ जाओ? सरकारो हमरा परेशान कऽ देने हब। हम कोनो भी हालत में टॉयलेट नहीं बनेबो। तू हार मान ले लेगा तो हार मान ले, हम टॉयलेट नहीं बनेबो। आय हो, मतलब हम बड़का गुनाह कर ले बना के टॉयलेट। बड़का गुनाह कहले ग, गुनाहों में गुनाह कहले ग। कह टॉयलेट तोड़, तोड़ नहीं तो निकल, तोड़बे कि निकलबे? केना करे है? हाँ तो कथी देखी तो टॉयलेट तोड़ ग। केना करे देखी तो? तोड़ ग। जाओ हम चल जाओ, चल जाओ हम टॉयलेट चल जाओ। समझाबह कथी कहै छ समझा। नहीं हम कहलिए ई बात कि ओते दिन बौआ हम विदेश रहली, बहुते दिन से हम विदेश रहै छी, हमरा गेला कते दिन भऽ गेलै से तो तोरो मालूम हौ, 4-5 साल से तो 3-4 साल से तऽ कम तऽ नहि होतै। लेकिन ओते दिन में जे हम अयलियौ हँ तऽ देखै छियौ गाँवो घर सब मतलब बेसी बदलाव उदला गेल हौ। आ तोरा मतलब देखै छियौ एना कि घरमे कोनो टॉयलेट स्वायलेट बनैले हौ, कोनो अपना घरमे कोनो बड़ विकास कयने छै, घर दुआर ठीक हौ कि वो जेहने के तेहने ओ पहिनके जकाँ ढाठी तू सब सिखने छै कि पहिनका जकाँ छै कि अभी मतलब नया ढंग से छै कि नहि? घरमे टॉयलेट स्वायलेट बनैने छी? तो जाइके रहै छल हमरा सिखेबे? हमरा सर कते काले मुँह धो करी से हमरा न सर सिखे। आइ रे तू विदेश में तो हम केहन केहन के छुट्टी कऽ देलियै आ तू हमरा अब गोर पकड़ के घिसियाबै छै। तोरा कथी बुझाइ हो? कथी बुझाइ हो? अरे तू हमरा मारबे रे, हम विदेश से अइलियै, हमरा मारबे, हमरा मारबे तू, हमरा मारबे तू, हमरा मारबे तू, हमरा मारबे तू रे, तू हमरा मारबे, हमरा मारबे, देखी पावर। अरे बाप रे बाप मार देलक, अरे छोड़ दे रे। मुंह धोए में डिस्टर्ब करबे सर। गर्दन चापि दियौ सर, जेहन तोहर दाँत पियब तेहन डिस्टर्ब, मुंह धोए में डिस्टर्ब सर, मारिते छै डिस्टर्ब सर, विदेशिया आदमी डिस्टर्ब सर, डिस्टर्ब। अरे तोरा तऽ हम डिस्टर्ब करबे करबो। Disturb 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 disturb. नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।